नमस्कार मिथिला, हम छी अहाँ सबके भाई राकेश राज और एखन अहाँ सब देख रहल छी अहाँ सबके अपन पेज, अहाँ सबके अपन चैनल मैथिल राकेश राज पर। सब गोटे के हमरा तरफ से माँ भगवती के पूजा जे एखन भऽ रहल यऽ दुर्गा पूजा के बहुत बहुत बधाई और शुभकामना। माँ भगवती के कृपा सदैव अहाँ सब पर बनल रहे और अहाँ सब दिन दुगुना राति चौगुना तरक्की हरदम करैत रहे। लेकिन एखन जे मिथिला के लेल बहुत बड़का संकट आयल यऽ बाढ़ि के, ई बाढ़ि के संकट बहुत ही दर्दनाक है आ ई मे बहुत गोटे अपन योगदान दऽ रहल छथि। बहुत जगह हम देखलहुँ हेँ जे M S U Mithila state union के द्वारा जे अपन योगदान दऽ रहल छथि एम एस यू के कार्यकर्ता सब, तऽ बहुत बहुत बधाई के पात्र छथिन एम एस यू के कार्यकर्ता सब। और एकटा बात कहै लए अहाँ सबके बीच आइ वीडियो के माध्यम से एलहुँ हेँ। देखियौ, मिथिला मे बहुत रास star, super star, rock star, कोन कोन स्टार, युवा स्टार, जे जे स्टार कहबै सब स्टार छै। और सोशल मीडियो पर अहाँ देखेबै, सोशल मीडिया पर भी मिथिला मैथिली के नाम से अपना आपके प्रमोट कऽ के बहुत एहन छै जे क्रिएटर सब, यूट्यूबर सब, इन्फ्लुएंसर सब, जे भी कहियौ। लेकिन एखन जे ई मुसीबत आयल छै बाढ़ि मे, ई मुसीबत मे केओ भी आदमी कतौ भी दिखाई नहि दऽ रहल छै, जे बहुत ही बहुत की कही, बहुत अफसोस के बात यऽ जे ई व्यवहार से, जे क्रिएटर सबके ई व्यवहार से, जे अपना आपके तऽ मिथिला मैथिली के नाम से प्रमोट करिए, लेकिन एखन जे मिथिला के लेल जे संकट आयल यऽ ओहिमे केओ भी आदमी सपोर्ट मे नहि है। और मिथिला मैथिली के कलाकार सब बहुत हाय बाप, हाय बाप, हाय बाप, हे बाप, प्रोग्राम बाप करैत रहै छै। हम लगभग मिथिलांचल के जे भी स्टार सुपर स्टार सब यऽ, लगभग बहुत रास आदमी से हम जुड़ल छी, आ पहिनो जुड़ल छलहुँ। लेकिन एखन देखियौ, एखुनका समय मे जे इएह श्रोता छै, जे श्रोता के अपन भगवान कहैया कलाकार सब, आ इएह श्रोता छै जे एखन जे भी डूब रहल छथिन, इएह सब लाखों लाखों रुपया दऽ के प्रोग्राम हिनकर सबके बुक केलखिन यऽ। लेकिन आइ मुसीबत एलै जे केओ साथ नहि छै। कहाँ छै, कहाँ छै स्टार सुपर स्टार? ककरो नाम सुनलियै कतौ कोनो चीजमे? लिअ महाराज, अहाँ सब स्टार सुपर स्टार, युवा स्टार, ट्रेंडिंग स्टार, कोन कोन स्टार छियै अहाँ सब? पाइ कमाबै मे खाली लागल रहू महाराज। मरि रहल छै जे मरि रहल छै, अहाँ सबके ओहिसँ की फर्क पड़ैया? अहाँ सबके तऽ पाइ चाही, लाखों करोड़ों अहाँ सब इएह श्रोता सबसँ कमेलियै।